खाना हाँ बड़ चिकन छलो भात जराइन जराइन लगै छलो कनि दालिमे हल्का नून कमे छलो ठीके छलो लेकिन ए, आ सुन हाँ एकटा बात कहै छियो कैला एकटा बात कैला दूटा बात अरे रे केटा रहतै अखनी काल्हि सुनेबो दूटा कहलियो हमर बैग जे ऑफिस वाला ओहि बैग के सामान के कनि सफाई कऽ दिहे बेगो धो देब कहलियो सामान के सफा कऽ देला ए होते फेरो कपार पर चढ़ के कबड्डी खेले के सीख ले तखन तऽ जुतिएबू से बात बुझि ले बड़ लोल अगाड़ी बढ़े तोहर रे फेन तू हमरा पुतोह के डपै छी हैं उ बच्चा आदमी है हर वक्त कथले ओकरा तू एना करैत रहै छी से कहता ए बच्चा आदमी है कहियो एक दिना पकड़ता गर्दन आ दाबि देता तब कहियो बच्चा है कि की है उ तऽ नहिए दबते हमरा बुझे तू ही कहियो दाबि देबी ए ठीक है तऽ हमरो मौका मिलतै तऽ हमहूँ दाबि देबऽ तऽ वएह करी है पढ़ि लिख कऽ तऽ मतलब तू बेसी काबिल भऽ गेला ओहि पूरे दुनिया में सब मूर्खे है तू ही काबिल छै ए, कनिया हाँ ओ ओनाहिते छोड़ा बैठ रहे बुझा ओकरा गप पर ध्यान नहि दिह जे काम है से अपन करैत रह जा हमहूँ अबै छी कनि चौक दिसन से थाल हमल घोलो वाली पादले है हतिया में कहूँ तेल तलताली भेटतै होथल तऽ कहने लैतियै तऽ हम नेने अतियै थाल ते हो पाओ थोथलायल वाला दूता है टूटि जात गिट्टी में हाथ में धऽ लैतियै सब काम धंधा कर लेलियै यऽ एक दोपहर गेलै तरकारी लाबै लए हँ 3 घंटा भए जाइ छै लेकिन अखनी तक तरकारी ला के एलै लोग अंगना में भनसा चढ़ि गेल हेतै हमही एते लेट से करै छियै भनसा दै मौदी तू पादले था हतिया पर कहूँ कैल तलताली भेतै पुले हतिया धानि देलियै ततौ ने तलताली भेटलै ततौ ने गे माय गे तऽ हम अहाँके कथी कहलू कैल तरकारी लाबै लए तऽ तथी तो ने थलियै हमला हम तऽ तेले तलकलियै हतिया पर गेलियै तऽ खाली हलियलता हलियलता पलोल यऽ मुलै यऽ भनता यऽ कतौ हमरा नहि भेटै एक तलकाली तेल बाप के मूड़ी नहि छलै हटिया पर बाप ते मूली तहे तहने थलियै हाथे हे भगवान कोन बकललहा के भगवान हमरा कपार में सटि देलकै से नहि था हम कथी कंडी तरकारी रिलहा लाबै लए कि हरियर के तरकारी कंडी लाबै लए थे थेले तऽ थोल तऽ तहत है ने हमला हम ओते थोली बुझै तुधै छियै मर्दा कहलकै सामान के धो दैला ना धोइ अथी कर पोछा मारे से बढ़िया कि ओकरा धोइए दै छियै हम निमन भऽ जेतै गदया गे कते कचरा लागल है कते महके है कपड़ा एकर साइड कऽ दै छियै ई कथी छै एहिमे कथी कते कचरा लागल छी ई साइड गेदैया के दूटा है कुछो दूटा धो दै छियै हम सबसे गंदा लागल है ने छी कते मैल झरे है बुझा कहियो नहि धोइ छलै एकरा हमरा कहिते 2-3 दिन पहिले ओ धो दैतियै बड़ नीक है लेकिन मर्दवा देखते तऽ कहते कते चमका देलकै खुश भऽ जेतै पानिमे जोता आब जाइ छै पसारि दै लए गेदैया के कतेक चमकै है ये देखियो ने कतेक चमका देली एकरा आब अहाँके ने कहियो धोअ पड़त हमरा कहब धोए ला धो देब चमका देली तू एकरा दैया के दैया देखी तो हमरा व्यापार जो गए कहीं को बाबू बुद्धि नहीं सिखा देने हम धो देलिए कहलिए तऽ हम धो देलिए तोरा कहलियो बैग में का कपड़ा आर के सफा कर दिला कि तोरा कहलियो लैपटॉप के दूध हो जाएगा ए देखी तो 1.5 लाख के छले बाप रे कते महंगा रुक तू पहले कहीं का स्टार्ट नहीं हो तब तोरा हम देख नहीं पूरा हम डोले में बुरका बुरका के ढोए छलिए ना ना तोरा है कपार फोड़ दियो फोड़ दियो कपार। हाँ, दे, दे, हे, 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 मार दियो सीधा दिमाग नहीं नहीं हो रहा है। मार भाई हाँ? देखी तो एकरा दिमाग के संग दोनों दिमाग खराब भऽ गेलो गे दिमाग के ज्ञानी आदमी हाँ। देखी तो हमरा ऑफिस वाला लैपटॉप के की कल गई my हम ओकरा धोलिए मात्र साफ मात्र गेले कचरा लागल छले ए कचरा लागल छलै हाँ माय बकली नहि तऽ माय अहूँ मारै छी हमरा देखा त बाऊ आब कथी करबिही आब तऽ ओ जे है से जे होइके छलै से भऽ गेलै खराब भऽ गेलै तू चिन्ता नहि कर हम तोरा आइए जे है से फेन एकटा नवका कीन दै छी हाँ रे बेटा हाँ कीन के लाबि देतो बाबू हाँ की ओकर बाऊ तो देने उ गड्डी ने तू ओहिमे से फेरो कीन लिअ पैसा के तो कोनो वैल्यू नहीं है लाइव दे पटक के फोड़ दिया हम एकरा। कैला ओकरा फोड़बही? एकरा कोनो मिस्त्री ल लऽ छी, देखेबै, ठीक होय वाला तऽ भऽ हाँ, जेतै। बंद करो तो अपन बुद्धि। हम अपने से जाइ छी, कोनो मैकेनिक से बढ़िया से ठीक करवा पड़ते आब। आ ले, ठीक है, तू अपने से जो। होतै जो। जो घर में टांग पसार के सुतिए। नहीं मारबे तो तू आर पूजा करी ना, हम तो जुतिए भी कनी आबै छी। नहि ठीक जे भेलै ने तब देखबै छी एकरा गर्मी हम। काल्हि से जेबै दुइया पुता सबके पढ़बै ला। बौआ जे बेसी लगलै तऽ जा, कतऽ जाइ छी लैपटॉप लए कऽ? धौ, की कहू, ये ऑफिस के लैपटॉप है। ए, ऑफिस जाइ छियै? कहलिए ऑफिस जाइ छी नहि। तऽ कहलिए बैग के सामान के सफा कर दी, कपड़ा लत्ता के, तऽ छलै लैपटॉप धयल वही बैग में। देखियौ ने, पूरा पानी से जाकर धो के सुखबै छलै तऽ हमरा नजर पड़ल रह। ये माय गे, पानि से लैपटॉप के धोइ देलक? पूरे पानी देखै छी गह गह घुसा देने। देखियौ ने केना चूहे गह गह घुसा देने है। कहू तऽ कहै छै ने भगवान, जकरा सोन तकरा कान न, जकरा कान तकरा सोन नहि। एहिके मतलब? यो बौआई के मतलब कथी? अहाँके घरवाली नहि बुझैया, बकनारि यऽ। हमर घरवाला बकनारि छै। काल्हि गेलै बाजार पर से सब्जी लए कऽ आबै, कुछो लऽ कऽ नहि एलै। कहै छै छेबे नहि केलै सब्जी। हेतै भौजी, जाइ छी, लैपटॉप तऽ ठीक कराबऽ पड़तै। हँ, जाउ, जल्दी ठीक करा लेब तऽ आओर बिगड़ि जायत। आब जे कुछो केलकै ने तऽ बढ़िआँ जकाँ थूरि देबै एकरा हम। आब नहि हम बर्दाश्त करऽ वला छी। सुनू ना। आँय? यौ। कथी भेल, कह। प्यार करू ना। प्यार करियो? भगवान तऽ बुद्धि देने नहीं हो तोरा कोनो काम के लेल, आ तोरा से प्यार करके कोन कोन भगवान देलको बुद्धि? कोन नाम तऽ कर। नाम? नाम नहीं पता। हाँ, तो चुपचाप रह, हमरा काम कर दे। एक तो लैपटॉप तो बर्बाद कर देली, अब ओहू में तू काम करे नहीं देबे हमरा। करू न, ओहिमे कोन काम करै छै यौ? तोरे जे लिपस्टिक घसी से लोल में तो कत सब है आई पैसा सब है ने जमे। सुन ना। ने। माय कत गेलिया? माँ गेलै खेत। खेत गेलै? हाँ। सुन, ई मोबाइल कनी हैंग भऽ गेलै बुझलियै, आ दी से गरम भऽ गेलै। ए घर में कनी कनी देर ठंडा ला धऽ दे के जो तऽ ले, हम अबै छी बाहर से लैपटॉप के देख कऽ हेतै ने। आ जो जल्दी, फेर ओहि जे टांग पसारि ले ले। होतै। गदैया गदैया, मोबाइल तऽ कते गरम है, कहलकै ठंडा दैला तऽ धेला से थोड़े ने ठंडा हेतै। सबसे नीक फ्रिज में नहीं। रुक माय, कते भारी है। आब ई मोबाइल ठंडेतै। हमर माय कहने छलै कोनो चीज गरम भऽ जेतौ, पानिमे धऽ देबही तऽ ठंडा जेतौ। एनाहिते ठंडा जेतै। कनिका छोड़ि दै छियै, अपने ठंडा जेतै। यो सार मिस्त्री पागले है। ई तऽ कहलियै जल्दी काम कऽ देतै, हमरा काम हर्जा भऽ रहल है, तऽ दू ढौआ जे देतै तकरे में लागल रहतै। ठसकी ठसकी ठसकी। हाँ। कनी मोबाइल लाओ तऽ। मोबाइल? हाँ। ये मोबाइल के तऽ हम ठंडा ला धऽ देने छियै। रुकू, लेने अबै छी हम। रुकू, लऽ कऽ अबै छी। फेरो ने कोनो उल्टा सीधा कऽ देलकै कि मुगी? यौ, सुनू ना, मोबाइल पूरा ठंडा भऽ गेलै, चलू ना। हाँ? हाँ, देखियौ ना कते ठंडा है के माय गे। ठंडा देली ओहू मोबाइल के? हाँ, तऽ चलैए ना, आब चलत नीक से। हाँ, आब हम तोरा चलबै छी नीकसँ, तोरा चलेबो नीकसँ। हैं? कह तऽ गे दैया, गे दैया, कते सुन्दर मोबाइल छलै। कहलियै गे, की केली तू आउ मोबाइल के? कहलो ठंडा देला तऽ हम ठंडा देलियै। कते देर से रखने छली, कह न गाय। अहाँ गेलै तभी से सब मोबाइल धऽ देने छै ठंडा ले। रो बा, तू निकल पहले, तू निकल हमरा घर से। कतऽ निकल जाउ? नहीं, तू हमरा घर से निकल। तू तू हमरा घर के सब चीज बर्बाद कर। निकल, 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 तू निकल हमरा घर से, निकल, निकल। कैला आइली तू सब? ये माय। कथी भेलै रे? निकाल एकरा घर से, घर से निकाल। कैला? हमरा सारा संपत्ति के कमायल सब बर्बाद कर देलक। देख अखनी मोबाइल के की केलकै, देख। कथी केलको मोबाइल के? कहलिए मोबाइल हैंग होइ छलै, कहलिए गरमा गेलै, जाउ ये घरमे धऽ दियौ, कनि देर ठंडा देतै, फेर ओहिमे काम करबै। ई महा विद्वान की केलक मालूम है? पानिमे जाकऽ बुरका देलकै। हम जखिनते गेलियै लैपटॉप लाबै लए, तखिनते से बुरका नहीं, बुरके नहीं के बुरके नहीं हो। रे सुन, तू कनिया के नहीं मारही। तोरा मोबाइल जे है ने फेन हम नमकाइन देबो। फेरो तू उहे जबान चलवेला। एक बेर लैपटॉप बर्बाद करेला, आ फेर मोबाइल कहै छ किन के लाबि देबा। हो हो, आबू कनि बुद्धि दह न, कैला हमर दिमाग सनकाबै छ तू सब? बेटा रे बेटा, बेटा, आब हम बुझि गेलियै तोहर बात, तू अस्थिर रह, बुझली? देखो कनिया, एना सुन, कोनो काम करै छ कि तू ने तऽ हमरा से पूछि ले, बुझल? तब करिह, नहीं तऽ सब काम तू अल्टरे करै छ। होते में हम कोनो काम करबै ने तऽ हिनका से पूछे के करबै। हाँ, तू उहे हाँ, पूछ लिया, नहीं समझ में तो पूछ ले। सब काम अल्टर कर सकते, सब सामान कहू बर्बाद कि हो। मोबाइल गरमा गेल है, ठंडा देला तऽ हम ठंडा देलियै। ओ ओकर खराब, ओकर गलती नहीं, तोहर गलती हो। आ मोबाइल फेर हमरा गरमा गलती गेल है। छलै तऽ गरमा गेल तऽ ठंडा देलकै भऽ गेलो ने। तला ना हम केली गलती तो तू मोबाइल के ठीक करा के ले ने आबला। ठीक है, नवके किन देबो। रे बेटा, एने फेर सुन। तू बदल के किन देबै? एने सुन न हे। तऽ एने पुरना सुन किन। बेटा, एकटा बात तोरो समझाबै छी। देखी, आब उ पुतोह तऽ ओहिने भऽ गेलै, नहि बुझै, लेकिन तूहो ओकरा समझेबी नीक से तब ने। 24 घंटा ओकरा तू कोसैत रहै छै। तू क्या दिन समझेलिए से कहता? हम तऽ समझाबै छी, हम नीके से बजै छी ओकरा से। कनिया, कहि देलियै ने, बिना पूछने कोनो काम नहि करिय की। होते माय, हम नहि पूछने। चल घर चल, आब आब। ले एकरा घर के घरे लऽ के जो, हम फेरो इहो मोबाइल के ठीक करवा पड़तै। आइ काम है, नहीं तऽ गड़बड़ा जेतै। होते। जाना तऽ कभी मुँह तकै छा कि जेबा जरलावा भात खेबा घर के। हम जरला हवा खायब चाहे जे खायब, हम हाँ। खायब। जोन तू अपन काम तोरा कर। एने दिन मात जेतऽ।